अहाँ सब टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन थिकौ हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलि चली। ई उद्देश्य के संग हम वएह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबय। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। नीति वचनक पोथीक अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहुँच गेलहुँ हेँ चारिम अध्यायमे। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि एना तऽ धियापुता आब युवा भऽ गेल छथि जे काल्हि बहुत नेन्हा छलाह। जहन ओ अपन पैघ दुनियामे प्रवेश करैत छथि ओ एखनो अपन माता पिताक सलाह आ निर्देशनक मानैत छथिन। के जे केओ पिता परमेश्वरके भय आ भक्तिमे बढ़ि रहल छथि। ध्यान देबै, पुतक पिताक शिक्षा भेटबाक छनि। तहन एहि पोथीके एहि अध्यायके आरम्भ एहि रीतिसँ होइत अछि। हे हमर पुत, सब पिताक शिक्षाक सुनियौक आ समझ प्राप्त करबामे मोन लगाबियौक। एहिठाम धियापुता नेन्हा युवा भऽ गेल छथि, अर्थात जे काल्हि नेन्हा छलाह आब युवा भऽ गेल छथि। हुनक उमिर भेल जा रहल छनि, ओ युवा अवस्थाक दिस बढ़ि रहल छथि। स्त्री पुरुष दुनू छथि। कारण अछि ईश्वरक धियापुता तऽ सब केओ छथि, अहूँ धियापुता छी, हमहूँ धियापुता सेहो छी। एक केओ नहि बुझता जे आब हम 80 भरकक भेलहुँ हेँ, आब हमरा सब परमेश्वरक धियापुता नहि रहलहुँ, आब तऽ हमरा सब वृद्ध भऽ गेलहुँ हेँ। ई बात नहि, किएक तऽ हम अहाँक उत्तम शिक्षा देलहुँ हेँ। ध्यान दियौक, पवित्र वचन कहैत अछि, किएक तऽ हम अहाँक उत्तम शिक्षा देलहुँ हेँ, हमर शिक्षाके नहि छोड़ब। देखियौ, हमहूँ तऽ अपन पिताक पूत छलहुँ आओर माताक असगरे दुलरुआ छलहुँ हेँ। एहिठाम सुलेमान अपना दिस इशारा करैत छथिन। सुलेमान एहि कथाके लिख रहल छथि, बता रहल छथि। एहिठाम अपन पिताके विषयमे ओ कथा कऽ रहल छथि। ध्यान दियौक, ओ कहैत छथिन कि हम अपन पिताके पूत छलहुँ हेँ, बड छोटे टासँ, बड नन्हे टासँ हम अपन माय बाबूके भय आ भक्तिमे बढ़लहुँ हेँ, किएक तऽ ओ सब हमरा पिता परमेश्वरक महिमामे बढ़ौलखिन। एहन बातक हमरा लोकनि एहिठाम सिखैत छी जे अपन पिताक हृदयसँ मानैत छथि। सुलेमानमे ई गुण छलनि। हमरा लगैए तैँ एहि कारणे पिता परमेश्वर हुनका इसराइलक राजा होयबाक लेल नियुक्त कऽ देलनि। मुदा दाऊदक इच्छा नहि रहनि, किएक तऽ बड सुकुमार रहथि। ई नेन्हा अपन माताक लगमे छलाह। ओ तऽ ओतऽ बड्ड साहसी आओर प्रतापी छलाह। हमर विचारमे तऽ ई सुकुमार नेन्हा छलाह आ दाऊदक हुनकामे किछु खास सामान्य मान्यता नहि रहनि। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक पोथीके जहन अध्ययन कऽ रहल छलहुँ हँ तखन सिखने छलहुँ हँ, देखने छलहुँ हँ। सुलेमान कहैत छथि, हम अपन पिताके पूत छलहुँ, मुदा ई तऽ हमर माय छली जे सतमे हमरासँ प्रेम करैत छलीह आ हमरा सिखौने छली। ओ अपन मायक बड़ाइ कऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि हमर माय कतेक नीक छली जे हमरा परमेश्वरक भक्तिके सिखौली। एहि तरहक माय बाबूक जरूरत आजुक युगमे अछि। अहाँ बड घरमे जेबै आ पाबि कि पिता माता इएह चाहैत छथि कि अहाँ खूब नम्बर आनू, खूब एहन नीक बातक सीखू जाहिसँ अहाँ बहुत जल्दी पढ़ि लिख कऽ खूब टाका कमाउ। हुनक इएह इच्छा छनि। हम ई नहि कहैत छी जे टाका कमौनाइ खराब बात अछि, बेसी नम्बर आननाइ उचित नहि, से हमर मन नहि आ से प्रभु सेहो नहि चाहैत छथि। ओ चाहैत छथिन जे अहाँ खूब टाका कमाउ, अहाँ खूब नम्बर आनू अपन विषयमे, खूब बात अछि आ खूब नीक बात सेहो अछि। मुदा पिताक इच्छा इएह छनि कि अहाँक हृदयमे सर्वप्रथम प्राथमिकता परमेश्वरक वचनक रहबाक चाही जे अहाँक नैतिक जिनगीके मजबूत कऽ देत। एहि तरहक शिक्षा जे माता पिता अपन पुतके नहि दै छथि, अपन पुत्रीके नहि दै छथि, ओ नीक माय बाबू नहि कहा सकै छथिन। आओर हमर पिता हमरा ई बाजि कऽ सिखाबैत छलाह जे अहाँक मोन हमर वचनपर लागल रहैक, अहाँ हमर आज्ञाके पालन करू तहन जीवित रहब। नीति वचनक पोथी तकर 4 अध्याय तकर 4 पद। दाऊद हुनका बहुत प्रकारक सलाह दैत छलाह आ जहन सुलेमान राजा बनलथि तहन ओ दाऊदक हुनक शिक्षाके अपना हृदयमे राखने छलखिन आ तकरा अपना हृदयमे राखि कऽ एहि बातक बड बुद्धिके साथ बड नीक रीतिसँ लागू कयने रहथि आ एहि अनुभवमे बढ़ि कऽ ओ अपन पिताक मानसिकताके जनैत छलखिन, तैँ ओ अपन पिताक मानसिकताके अपन हृदयके शिक्षा बुझि गेलखिन। आ एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमान बहुत सफल राजा भऽ गेलाह आ ओतेक समृद्धि आजुक दिन धरि संसारक कोनो राज्यमे नहि आयल छैक। एहि तरहक बात, एहि तरहक तथ्य बहुत विद्वान सब कहै छथिन। नीक होइत जँ अहाँ प्रभुक आज्ञाके पालन करब। ओ अपन पिताके शिक्षा देबामे बड कठिनताके साथ सीखने रहथि, मुदा दाऊद नामी आदमीमे सँ एक आदमी छलाह। दाऊदक जिनगीमे बहुत गम्भीर क्षण, बहुत तकलीफक क्षण सेहो आयल रहनि। हमरा लोकनि एहि बातक सीखने छलहुँ हेँ। मुदा एहिके बादो ओ कोनो एहन काज नहि कयलथि जाहि काजसँ पिताके तकलीफ पहुँचनि। हुनका हृदयमे, अर्थात दाऊदक हृदयमे एहन प्रेम अपन पिताक प्रति, अपन उद्धारकर्ताक प्रति छलनि, जाहि कारणे ओ अपन पुत सुलेमानक जन्मेसँ एहि बातक शिक्षा देनाइ आरम्भ कऽ देने रहथि। दाऊद बड़का पाप कयने छलाह से हमरा लोकनि जानैत छी। तकरा दिस आजुक दिन हमरा सब नहि जायब। एहि दुआरे नहि जायब जे आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक दिनमे ओहि बातक एहिठाम जरूरत नहि अछि। युवा पीढ़ीके एहि बातक सिखबाक अछि कि हुनक माय बाबू हुनका कोन तरहक बातक सिखा रहल छथि आ एहिसँ वास्तवमे हुनक जिनगीमे कोन तरहक सहानुभूति, कोन तरहक नीक भाव, कोन तरहक शिक्षा आ पवित्रता आबि रहल अछि। बुद्धिके प्राप्त करू आ समझऽके सेहो प्राप्त करू, तकरा बिसरा नहि जायब आ नहि हमर बातक छोड़ब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख रहल छी। पद 5 मे, पद 6 मे एहि तरह बतायल गेल अछि, बुद्धि श्रेष्ठ अछि तैँ ओकर प्राप्तिके लेल यत्न करू आ जे किछु अहाँ प्राप्त करी तकरा प्राप्त तऽ करियौक, मुदा समझक प्राप्तिके लेल जतन घटि नहि पाबैक। एहि तरह एहिठाम बतायल गेल अछि कि जाहि बुद्धिके अहाँ प्राप्त कऽ रहलहुँ हेँ तकरा प्राप्तिके हेतु जे जतन अहाँ कऽ रहल छी तकरा अहाँ घटऽ नहि दियौक, तकरामे अहाँ लागल रहियौक। अहाँ देखलहुँ हेँ जे विचित्र स्त्री युवा लोकक पाछाँ लागि जाइत अछि। ओ अपन रुचिके अनुसार जवान लोकक खराब कऽ दैत अछि। विचित्र स्त्री आजुक युगमे अछि जे विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके अपना दिस आकर्षित कऽ कऽ हुनक जिनगीके बर्बाद कऽ दैत अछि। विचित्र पुरुष सेहो एहि तरहक छथि जे जवान बहिनके अपना दिस आकृष्ट कऽ कऽ हुनक जिनगीके बर्बाद कऽ दैत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँक लग परमेश्वरक ज्ञान नहि रहत, परमेश्वरक पवित्रता नहि रहत, तऽ अहाँ बहुत क्षणिक मात्रमे एहि बातमे भटक जेबैक आओर अहाँक जिनगी, अहाँक जवानी दुनू बर्बाद भऽ जायत। परमेश्वर चाहैत छथिन कि अहाँ अपन जिनगी आओर अपन जवानी दुनूके परमेश्वरेके लेल इस्तेमाल करियौक, तकरा अहाँ बर्बाद नहि करियौक। दोसर गपमे परमेश्वरक वचनसँ प्रेम करनाइ सबसँ बेसी मुख्य आ विशेष बात अछि। एक बेर आओर सुनियौक, दोसर शब्दमे कि परमेश्वरक वचनसँ प्रेम करनाइ सबसँ बेसी प्रमुख बात अछि आ तकरे प्राथमिकता अहाँ अपन जिनगीमे दियौक। बाजल गेल अछि जे मनुखक ज्ञान प्रेमसँ प्राप्त होइत अछि, पवित्रतासँ प्राप्त होइत अछि, ओ मनुख आत्मिक ज्ञानमे लागल रहैत छथिन। मुदा जे खाली एम्हर ओम्हर सांसारिक ज्ञानक प्रति परमेश्वरक बातक ओतेक नीक बुझैत नहि छथि, हुनका जिनगीमे एहि तरहक कोनो काज नहि होइत छनि। आवश्यकता अछि कि हमरा सब महान महान जे सेनाक यहोवा परमेश्वर छथि हुनका दिस कतेक आस्थाके साथ देखैत छी। युवा पीढ़ीके इएह काज छनि कि ओ अपन जवानीके, अपन जवानीके सुन्दरताके, अपन जवानीके शक्तिके परमेश्वरक काजके प्रति, काजक लेल खर्च करिक। ओ एम्हर ओम्हर अनर्गल बातमे एहि बातक खराब नहि करिक। एहिसँ की हैत कि अहाँके तऽ जिनगी बनबे करत, अहाँके परिवारोके जिनगी बनत आर अहाँके राष्ट्रोके जिनगी बनत। किएक तऽ अहाँके ऊपर अहाँके परिवार, अहाँके राष्ट्र, अहाँके समाज तीनू निर्भर करैत अछि। अहाँके ऊपर जहन अतेक नीक आ पैघ दायित्व देवल गेल अछि तकर निर्वाह परमेश्वरक भय आ भक्ति आ बुद्धिमे करू। यह बात युवा पीढ़ीके लेल बड नीक अछि। बुद्धि श्रेष्ठ अछि, तैँ ओहि बातक प्राप्तिके लेल जतन करू आ जे किछु अहाँ पाबी तकरा प्राप्त कऽ कऽ, मुदा समझक प्राप्तिके जतन घटेक नहि, तकरा लेल अहाँ कोशिश करैत रहियौक। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम नीति वचनक पोथी तकर 4 अध्याय तकर 7 पदमे कऽ रहलहुँ हेँ। एक बेर आर देखियौ हमरा संगे, बुद्धि श्रेष्ठ अछि, तैँ ओहि बातक प्राप्तिके लेल जतन करू आ जे किछु अहाँ पाबी तकरा प्राप्त तऽ करियौक, मुदा समझक प्राप्तिके जतन घटि नहि पाबिक। एहिठाम कान दियौक, जाहि रीतिसँ ओ बाजल जा रहल अछि ओ साधारण प्रक्रिया नहि थिक, ओ साधारण ज्ञान सेहो नहि थिक, ईश्वरीय समझ अछि। ईश्वरीय ज्ञानके प्राप्तिके प्रति जतन करबाक लेल एहिठाम आग्रह कयल गेल अछि, विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीसँ। हम अहूँसँ एहि बातक लेल आग्रह कऽ रहलहुँ हेँ कि हे हमर मित्रवर, हे हमर भाई बहिन, हे हमर युवा पीढ़ीके लोक, अहाँ धन्य छी जे प्रभु अहाँके जवानी देने छथि, अहाँके सुन्दरता देने छथि। तकर प्रयोग, तकर सदुपयोग अहाँ करियौक, जाहिसँ अहाँके परिवार, अहाँके जिनगी, अहाँके समाज आ अहाँके राष्ट्र महान बनिक। हुनक बड़ाइ करू, ओ अहाँके बढ़ौताह आ जहन अहाँ हुनकासँ लिपट जायब तहन ओ अहाँके महिमा करत। ओ अहाँके माथा पर शोभायमान भूषण बाँधत आर अहाँके सुन्दर मुकुटो देतीह। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 8 आ 9 पदमे, अध्याय भेल 4। बुद्धि ओही तरह प्यार करबाक आवश्यकता अछि। एक बेर आर ध्यान दियौक, बुद्धिसँ ओही तरह प्यार करबाक आवश्यकता अछि जेना कि ओ अपन प्रेमिकासँ प्रेम करैत छथि। आ जहन हमरा सब नवा नियममे पहुँचैत छी तऽ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी मसीह हमरा सबके ओही तरह प्यार करैत छथि जेना कि एक गोटे दोसर गोटेके लेल जान देबाक लेल तैयार रहैत छथिन। तहन एहिठाम वास्तविकता यह अछि कि जँ अहाँके लगमे, जँ अहाँके हृदयमे परमेश्वरक वास्तविक ज्ञान आबि जायत तहन अहाँ भटकबैके नहि आर अहाँसँ कोनो अनर्गल काज नहि हैत जाहिसँ अहाँके माय बाबूके, अहाँके समाजके, अहाँके राष्ट्रके आँखि झुकत। किएक तऽ ई वास्तविक तथ्य थिक जाहिसँ माता पिता बड परेशान तऽ रहबे करैत अछि, समाजो रहैत अछि। अपन समाजके, अपन राष्ट्रके, अपन माय बाबूके दुःख नहि दियौक। तहन ई पोथी हमरा सबके देखियौ कतेक महान महान बातक सिखा रहल अछि। तहन परमेश्वरक इच्छा हमरा सब गोटेके शिक्षित कऽ रहल अछि कि हमरा सब हुनक बुद्धिके सीखिक। हे हमर पुत, आगाँ देखियौ एना बतायल गेल अछि, हे हमर पुत, हमर कथाके सुनि कऽ ग्रहण करू, तहन अहाँ बहुत बरख धरि जीवित रहब। ई कतेक नीक बात अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सुलेमानसँ ओ कथा कऽ रहल छथिन। हम अहाँके बुद्धिके बाट बतेलहुँ हेँ आर ओ कतेक शोभायमान पक्ष अहाँके जिनगीके लेल अछि। चलबामे अहाँके रोक टोक नहि हैत आर किएक नहि अहाँ ओहूठाम रहू, अहाँ ओतौ सुघड़ रहब, ओतौ सुरक्षित रहब जतऽ अहाँ ठाढ़ छी, किएक तऽ परमेश्वरक प्रेम हुनक सुरक्षा रूपी वस्त्र अहाँके ऊपर अछि। आगाँ 13 पदमे जँ अहाँ देखबै तऽ पायब, हमरा संगे देखियौ पद 13 के, शिक्षाके देने रहब। एक बेर आर देखियौ, शिक्षाके धयने रहब, तकरा छोड़ि नहि दियौक, हुनक रक्षा करू, किएक तऽ वएह अहाँक जिनगी अछि। अर्थात परमेश्वरक शिक्षा अहाँक जिनगी अछि। जवान लोकक लेल ई बड नीक बुल्हाट अछि। अर्थात प्रभु अहाँसँ आह्वान कऽ रहल छथि कि हे युवा पीढ़ी, आगाँ बढ़ू। जिनका बुद्धिके खोजबाक सलाह देवल गेल छनि ओ बुद्धि खोजताह। अर्थात अहाँ जतऽ छी, जे काज अहाँ कऽ रहल छी, अहाँ अपन एहि बातक ऊपर ध्यान दियौ कि अहाँसँ कोनो एहन काज तऽ नहि भऽ रहल अछि जाहिसँ अहाँके सृष्टिकर्ताके दुःख पहुँचल छनि। दुष्टक बाटमे पैर नहि धरब आ नहि खराब लोकक बाट दऽ कऽ चलब, तकरा छोड़ि दियौक। तकरा लगो दऽ कऽ अहाँ नहि चलू, तकरा निकट दऽ कऽ अहाँ मुड़ि कऽ आगाँ नहि चलू। एहि बातक अहाँ एहिठाम 14 आ 15 पदमे देखै छी। हमरा सब देखलहुँ हेँ जे एहि पोथीक आगाह एहि बातक पर भऽ रहल अछि कि मानि लियौ कि अहाँ खूब नीक संगीतज्ञ छी, युवा अवस्थामे परमेश्वर अहाँके खूब नीक संगीतज्ञ बना देने छथि, तहन अपन संगीतक दुरुपयोग नहि करियौक, तकरा कोनो अनैतिक काजक लेल प्रयोग नहि करियौक, मुदा एहिसँ अहाँ अपन परमेश्वरक महिमा करियौक, हुनक बड़ाइ करियौक, जाहिसँ परमेश्वरक बड्ड प्रसन्नता भेटतनि। किएक तऽ दुष्ट लोक जँ बुराइ नहि करतथि तऽ हुनका नींद नहि होतिक, आ जाबे धरि ओ केकरो ठोकर नहि खुआ देतैक ताबे धरि हुनका नींद नहि पड़तनि। अहू तरहक लोकक हमरा लोकनि संसारमे देखै छी। बहुत केओ एहन छथि जिनका नींद नहि पड़ैत छनि जाबे धरि ओ केकरो झगड़ा नहि लगा देथिन। एक गोटे गाम पर छलाह जिनका में आदत रहनि कि जाबे धरि ओ केकरो झगड़ा नहि लगा देथिन हुनका नींद नहि पड़ैत रहनि। एहि तरहक अनुभव अहूँके भेल हैत। ओ तऽ दुष्टतासँ कमायल रोटीके खाइत अछि आ उपद्रवक द्वारा पावल दाक मधुके पियैत छथि। एहि बातक अहाँ 16 आ 17 पदमे एहिठाम देखै छी। बात बड स्पष्ट अछि, कोना कऽ अहाँ दुश्मनक मनुखक लग, खराब स्त्रीक लग जाकऽ स्वयंके खराब कऽ सकैत छी। जाबे धरि कोनो खराब बात अहाँके जिंदगीसँ नहि हैत ताबे धरि पिता परमेश्वर अहाँसँ नाराज नहि हेताह। ओ इएह चाहैत छथिन कि अहाँ कोनो खराब काज नहि करियौक, कोनो अपवित्र काज नहि करियौक जाहिसँ परमेश्वरके दुःख पहुँचनि। मसीहक वचनक ऊपर विश्वास करियौक जाहिसँ अहाँ एहि संसारमे बहुत दिन जीवित रहि कऽ अपन देश, अपन समाज आओर अपन परिवारक सेवा कऽ सकैत छी। 18 पदमे एहि बातक कई रीतिसँ बतायल गेल अछि। मुदा धार्मिक चाल ओहिमे चमकैत आ इजोतक जकाँ अछि, जेकर इजोत दुपहिया धरि बढ़ैत रहैत अछि। एक बेर आर देखियौ 18 पदके हमरा संगे कि मुदा धार्मिक चाल ओहिमे चमकैत रहैत अछि जे इजोतक जकाँ, जेकर इजोत दुपहरिया धरि बढ़ैत रहैत अछि। अहाँ एहि तरहक शान्तिसँ एक दोसर गोटेके शान्ति दऽ सकैत छी। यह तुलनात्मक अध्ययन एहिठाम देवल गेल अछि। दुष्टक बाट घोर अन्हार दऽ कऽ जाइत अछि। ओ नहि जानैत अछि जे ओ केकरासँ ठोकर खाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जे केओ दुष्टताके काज करैत छथि हुनका ठोकर जरूर भेटतनि, मुदा ओ तकरा बादमे नहि बुझता जे हम ठोकर कतऽसँ खा रहलहुँ हेँ। इएह गति भऽ जाइत छनि विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके। अहाँके दोस्ते अहाँके बगदा देत, अहाँके खराब कऽ देत, अहाँके एम्हर ओम्हर कऽ देत, हुनकेसँ अहाँ ठोकर खायब। कालान्तरमे अहाँ बुझबै जे अहाँके दोस्ते अहाँके धोखेबाज बनि गेल छथि। मुदा जहन अहाँ पवित्र लोकक पक्षमे रहैत छी, प्रभुक आज्ञाके साथ रहैत छी, तऽ ई बात अहाँके जिंदगीमे कहियो नहि घटत। आ जाहि बाट दऽ कऽ दुष्ट जाइत छथि ओ थिक प्रभुक धार्मिकतासँ हटल बात, अर्थात ओ बात थिक जतऽ अहाँ दुष्ट काज कऽ रहल छी तहन ओतऽ प्रभु नहि जाइत छथि आ नहि अहाँ ओहि दऽ कऽ प्रभुक लग आबि सकलहुँ हेँ। इम्हर ओम्हर अहाँ कऽ सकैत छी, मुदा एम्हर ओम्हर अहाँ कऽ कऽ अपन प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। मनुखके तऽ कऽ सकैत छी अपन ज्ञान आ बुद्धिके द्वारा, मुदा जाबे धरि परमेश्वरक बुद्धि अहाँके लग नहि रहत अहाँ परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ मनुखक बाट हुनका केओ आगाँ नहि जा सकैत अछि, मुदा परमेश्वरक विचार अहाँक लगमे अछि आ यह कथा अहाँक प्रतिभूतिमे अनैत अछि। हे हमर पुत, हमर वचनक ध्यान दऽ कऽ सुनियौक आर अपन कान हमर बातक ऊपर लगाउ। एकरा अपना आँखिके जकाँ बुझियौक आ तकरा हुअ दियौक, मुदा अपना मनक धारण करियौक, अर्थात अपना मनक एहि रीतिसँ नहि देखियौ कि अहाँ की कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ जकरा ओ प्राप्त होइत अछि। एक बेर हम देखब अहाँक सङ्गे पद 22 कऽ, किएक तऽ जकरा ओ प्राप्त होइत अछि ओ हुनक जीवित रहबाके आर हुनक सम्पूर्ण देहीके चंगा होयबाके कारण ठहरैत अछि। पद 22 हम अहाँक सङ्गे पढ़लहुँ हेँ, किएक तऽ जकरामे ओ प्राप्त होइत अछि की तऽ पिता परमेश्वरक बुद्धि, ओ हुनक जीवित रहबाक आर हुनक सम्पूर्ण देहीके चंगा होयबाक कारण ठहरैत अछि। अहाँ अपन परिवारक लेल चंगाईके कारण बनि सकलहुँ हेँ। अहाँ अपन देशक लेल एकटा महान युवा के रूप में चमकि कऽ सन्मुख में आबि सकलहुँ हेँ। भजनकार एहि बातक संसारक बाजि रहल छथि आ हुनक वचन अपन हृदय में राखि कऽ छोड़ि दियौक। ध्यान दियौक, भजनकार कहै छथिन कि हुनक वचनक अपन हृदय में राखि कऽ छोड़ि दियौक, जाहिसँ हम हुनका विरुद्ध में पाप नहि करी। 119 भजन पद 11। परमेश्वरक वचन ईश्वरक वचन अछि आ इएह पैघ लोक वएह छथि जे परमेश्वरक महिमामे स्वयंके ताकैत छथिन, स्वयंके देखैत छथिन। इएह ओ कथा अछि जाहिमे मनुख ओहि बातक बड प्रासंगिक भऽ कऽ देखैत छथि, अर्थात जे बात परमेश्वरक महिमाके साथ आरम्भ होइत अछि ओहिमे प्रतीकात्मक दृष्टिकोण आबि कऽ मनुखके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके ई बात बुझबाक छनि कि ओ कतऽ ठाढ़ छथि आर हुनक मानसिकता कोन तरहक भेल जा रहल छनि। नीति वचनक पोथी तकर 4 अध्याय तकर 23 पद। सबसँ बेसी अपन मनक रक्षा करू। ध्यान दियौक, सबसँ बेसी अपन मनक रक्षा करू, किएक तऽ जिनगीक मूल सोता वएह अछि। एक बेर एहि वचनके हम आओर पढ़ऽ चाहैत छी। नीति वचन के पोथी तकर 4 अध्याय तकर 23 पद। सबसँ बेसी अपन मनक रक्षा करू, किएक तऽ जिनगीक मूल सोता वएह अछि। एहि पदक रूपांतर एहि तरह सेहो भऽ सकैत अछि कि जे अपन मनक प्रभुमे लगौने रहू, किएक तऽ समस्त बात तऽ हुनकेसँ होइत अछि, हुनके दिससँ अहाँक जिनगीमे आबैत अछि। वएह अहाँक जिनगीक राजा थिकाह, वएह अहाँक जिनगीमे आशाक इजोत थिकाह, वएह अहाँक जिनगीक रक्षा रखवाली कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बातक प्रयास अहाँ कऽ रहलहुँ हेँ, जँ अहाँ पिताक भक्तिके साथ कऽ रहल छी तऽ अहाँक ई बात भऽ जायत आर अहाँक प्रयास सफल भऽ जेतैक। आब तऽ हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, हमरा लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।